लगा देली। बाप रे बाप, अङ्गनासँ तऽ हमरा एक मिनट नहि फुर्सत होइ छै कखनो, एते काम भऽ जाइ छै। सुबहसँ उठै छियै तऽ माल जालके सानी पानी खाना पीना सबके नाश्ता पानी करऽ पड़ै छै, बच्चाके इसकुल भेजनाइ, हम तऽ तंग तबाह भऽ जाइ छी। हे देख, खेत जाइके छै। ई जे गेलै बहिन ओहिठाम से मुनसा जाकऽ 4 दिनसँ पेटकुनिया लाधने छै आ हमरा असगर तबाह कऽ कऽ छोड़ने रहैए। आँय, कखनो 1 मिनटके चैन नहि मिलै छै। गहना जेवर बेच कऽ हम लैहरसँ 7000 रुपैआ मँगा कऽ, ओहोसँ नहि भेलै तऽ मालके जे खिचड़ी लए रखने रहियै गहूँम आइ तऽ मकइ, सेहो बेच देलियै। आ सब कहलकै कि हम टमाटरके खेती करब, आ तब कहलकै टमाटरके खेती। आँय, आ एक बेर नहि चाँकि छै कि जे ओहि खेतमे ओगरबै तब ने, नहि तऽ तेहन ई धोछिया सब छै एहि टोला परके से सबटा जाकऽ तोड़ि कऽ लऽ आबै छै टमाटर। जाइ छियै देखै लए, आब अयबै तऽ अङ्गनाके काज आर होइत रहतै। हम मरि जायब असगरे करैत करैत। ये काकी, जाइ छी कनि बाध दिसन, हमर धिया पुता अयतै तऽ कहबै काढ़ि कऽ खा लेतै घरमे। आबै छियै टमाटरके खेतमे सँ। दादी टमाटर तोड़ लेबो, चटनी बना के घर में लेकर जाबो, आ ओकर बाद भात से बढ़िया से नमक मिर्चाई अचार डाल के पीस के चटनी बनाबो। कोई खेत वाला ना है अभी, तब तक 2 4 टमाटर चोरी कर लेते, कते मजा आएगा ना। रे बाप रे बाप, पकड़ पकड़ टमाटर हो गए। आज देखे टमाटर है कि ना एमे, कते नीक नीक है रे बाप रे बाप, कते टमाटर है एमे। आज मुदा आज हरिया गए, आप सब दिन आएंगे एमे से टमाटर चोरी करके लेके जाएंगे, सब दिन खाएंगे। अकेला टमाटर है इधर, अंदर में से तोलेगा। या हाँ, चटनी बनाने का टमाटर हो गया। को खेत वाला नहीं आया है, फटाफट लेके जाएगा घर में, आदमी कला ले भाई। हमर माय कहले छलिए जे बेटा तोरा टमाटर बहुत अच्छा निक लागे हो, खेत ना हाथ आते टमाटर आने थी कहाँ, हम कहियो नहीं कहलिए माय के कि हम चोरी करके आनले छो। वो बुझे छे कतऽ से बीत के आने छे, ले जाइ छे, नहीं तो खेत वाला आबि जेते। फटाफट लेके जाइ छे, टमाटर के चटनी बना लेबो, आ सब चटनी बना के हम घर में खा लेबो। इधर से चल जेबो, उधर से कोई देख लेते सीधा रास्ता खेते खेते भाग जेबो, कोई देखो नहीं पाते। कते नीक नीक टमाटर एमे निकाल लेबो। अरे बाप, कते नीमन नीमन टमाटर। आज तो चटनी बना लेबो, चटनी बना के खा लेबो, मिजा ढलिया जेबे, तब तक फटाफट घर में चल जेबो, कोई देखो नहीं पाते। रे रे, तोरा के नहीं देखै छौ? हाँ? आ हमरा शक भेलै घरे पर। की भेलै? आ जे दोपहर के निकलै छै चोरबा चोरनिया यार सब टमाटर तोड़ै ले। हाँ। अरे तोरा जीवन डर ना भेलौ? हमर खेत में से तोड़ लिए। तोरा बाप के खेत छियै रे? तो नाना के खेत छियै। ये हमर खेत केकर है, खेत छियै? हमर खेत है, हाँ? हमर है। तोरा मेरे के, तोर my बतल को रहे तोर खेत छियौ? तोर बाप बतल को रहे? ए हाथ नहीं हाँ? चलाबो, ते फटाफट मारे छे खाली एकदम का मुंह देलियै कान तोरा? सब तम। की छौ देखा, देखा। एमे कुछो ना देखा है। एमे। हम अपना खेत से सामान ले लिए। देखा की छौ? कुछो ना है, देख, जाय दो हमरा, जाय दो, कह दो, तोरा जाय केना दो। जाय देबो, देखा, जाय देखा। दो। एमे कुछो ना है, देखिए हम अपना खेत से टमाटर आनले, टमाटर। आ नहीं देखो। अरे, अरे बाप रे, जाओ, सबटा टमाटर गिरा दे हमारे बाप। देखो हे भगवान, ये में रे बन हक पोता, एते हम खर्चा कर, एते हम खर्चा कर, हाँ? गहना जेवर बेच लेलहुँ। माय बाप से 7000 रुपैआ लेलहुँ, हाँ? घर टमाटर पर देले बेच के दिए खेती में हम लगैलहुँ। रे बन हक पोता, खाय लए हम। चटनी। ओ भगिया के छोड़बै नहि आइ। हाँ? सब टमाटर खो खो के खो खो के मरबा पेट में। हाँ? अरे वाला हे भगवान, टमाटर के चटनी खा रे रे चल, हम अपन के टमाटर ले ले हम अपन के टमाटर निकाल अथी वाला खौती वाला हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला ये के मारै छी? पैरालाइसिस। हमर पेट से टमाटर ले ले के पेंट से टमाटर? हे जा वाला तने रे रे रे, हमर चले के तोहर चलो रे। आ ए, हमर पेट में से टमाटर ले लेलकै। बाबू रुका ना तो बात सुन लहो पहिने कहै छी पैंट में के टमाटर। हमर पेट में से टमाटर ले लेलको। आ, नहीं मारियो ना। मारबै ना बेचारी मार नहीं त हमरा बाजै ला। आ देखियो त हमरा सिया के और हमर खून सूख गेल हन एहि खेती करैत करैत। हैं? हमर पेट में से टमाटर ले लेलका। भगवान हमर रहे वो हमर टमाटर ले ले उ ले लेलका। कपर का फुला देबो। हमर पेट में से टमाटर ले लेलका निकाल के। टमाटर तोहर पैंट में त अहाँ केना ले लेलियै? ए बेचारी त ने हमर टमाटर रहे त हमे नहीं लाबे त केला। ना वो हमर वाला टमाटर चले वो पेट में से निकाल लेला। तो ओकर टमाटर अहाँके केना भऽ गेल? वो हमर ले ले टमाटर पेट में से निकाल लेलकै। हमर टमाटर है कि तोहर रहे रे? पैंट ओकर भेलै तऽ टमाटर अहाँके केना भऽ गेल? ओकर धुर केना भेलै? महाराज तहिना ओकरा पेंट में टमाटर हम कथी लऽ लेबै, हम अपन टमाटर लऽ लेलहुँ हन। हे भगवान, आइये ई हमर वाला ई चले। टमाटर दिया कहै छियै? हाँ इहे टमाटर दऽ कहै छी। अच्छा हमर टमाटर छी। सब खेत के बेचारी तऽ हमरा अब उजाड़ धिया के पुता लऽ छलै आयल तऽ हन। ई लैये धिया लेलकै पुता तऽ छै की? गधा सन के देखियौ तऽ ई बकलेल हा जनमा के हमरे कब खेत चरे ला तोरा भेज देलको। बकलेल बच्चा आदमी के मारै छियै अहाँ। टमाटर लेके जाय छलियै पानि में नुका के निकाल के ले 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 हमर वाला। हाँ। मतलब हिनका टमाटर खेत में से तोड़ के तू पैंट में नुका के ले आयल छलो? हाँ। तऽ ई छीन लेलको? हाँ। तऽ टमाटर तऽ एकरे भेलै ने, पैंट तोहर भेलो, हाँ। टमाटर हिनके हाँ, भेलै। हाँ। सुना ना, हाँ। एना चोरी नहीं करे के चाही। किछ खाए के मन हुए ना तऽ मांग लिय के चाही। नहीं दे है, 3-4 दिन मांगले नहीं देले। खाए वाला चीज ना आदमी के लालसा लागल रहै छै, दऽ देबे के धुर चाही। बेचारी तहिना अहाँ एना बाजै छी कि जेना कि रोजे रोजे हमरा से मांगै लए आबै छलै। आँ देखियौ तऽ एते सौंसे खेत बरदा के हम धैने छी कि लोक धान गहूम उपजा उपजा के कोठी भरि लेलकै आ हम टमाटर उपजलियै भरि गाँव बटै लए। जा दियौ खाए वाला चीज। ओ दऽ दियौ, दऽ दू दियौ, चार टा बकलेल ले ले बच्चा छै, कहले दऽ दियौ। टमाटर चटनी रोटी से खाबत छीन लेलकै हमर पेट में से आइ निकाल अहाँ के। आर कहै छियै तऽ दऽ दै छियै आ छोड़ा के समझा दियौ जे आइ दिन हमरा नजर पर अथी आरि पर नजर नहि आबै, नहि तऽ नहि थोड़ियाही। नहि, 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 आब- आब- दाइ हमर बाबू देख लेलियै हुआ। आ नहि आबै एको दिन हमर टमाटर चटनी खा ले भए गेलै आ नहि चल आबै। बाबू चल। आइ तऽ तोरे भागे दुनू बाप बेटी आबि गेल। जो आबि गेल, जो। नाम नाम टमाटर तऽ मार ले तऽ मार ले, टमाटर तऽ मिल गेलै ना, अब चटनी।